स्वागत करै छी सब गोटा के अपन एकटा नया ब्लॉग में। और ब्लॉग तो नया है लेकिन वीडियो पुरान है, कियाकि बहुत टाइम से हम बिजी छलहुँ हैं, किछु काज सबमे फसल छलहुँ हैं, ताहि दुआरे ब्लॉग के वॉइस ओवर नहीं कऽ पा रहल छलहुँ हैं। तो ई है दुर्गा पूजा के ब्लॉग, और दुर्गा पूजा में बरसात के बाद की भेलै ओहिके बारेमे ब्लॉग छै। तऽ ब्लॉग बहुत ही बेहतरीन छै, तऽ एक भी सीन अहाँ छोड़ब नहि, अगर छोड़बै तऽ अहाँके क्रिया है दुर्गा माताके। तऽ स्वागत करै छी अपन ब्लॉगमे। तऽ देख लियौ, ई अहाँके कहरिया जे केवटी मे पड़ै छै, कहरिया गाँव, ओहिमे दुर्गा पूजा होइ छै अहाँके बसंती दुर्गा पूजा। हमर अहाँ पिछला ब्लॉग सबमे देखने हेबै और एकर बहुत सारा वीडियो फोटो हम डालने छी। अगर नहि देखलहुँ हेँ तऽ जाकऽ नीचा फटाफट जाकऽ देख लिअ, तहन ई गाँवके बारेमे और ई ब्लॉगके बारेमे पता चलत। तऽ देख लिअ, एतऽ दुर्गा पूजामे वर्षा भऽ रहल है, तऽ लोकसब अब वर्षा होबऽके कारण अब ऊपर जा रहल है, कियाकि वर्षामे जान बचेनाइ काफी जरूरी होइ छै। तऽ एखन बहुत धीमा धीमा वर्षा भऽ रहल छै। एहिमे अहाँके ऑर्केस्ट्राके सेहो प्रोग्राम राखल गेल छै, तऽ बहुत लोकसब ऑर्केस्ट्रा देखऽ लेल आयल है। तऽ हमरो दोस्त कहलकै चल ऑर्केस्ट्रा देखऽ, तऽ हमसब ऑर्केस्ट्रा देखऽ लेल एलहुँ हेँ। आओर देख लियौ, अब वर्षा तेज भेलाके वजहसँ देखियौ लोकसब अब धीरे धीरे मन्दिरके ऊपर शरण लऽ रहल छै, आओर देख लियौ लोकसब धीरे धीरे बढ़ले जा रहल छै। तऽ एहि मौसममे बरसात भेनाइ बहुत ही दुर्लभ छै, कियाकि एहि मौसममे बरसात होइ नहि छै, लेकिन दुर्गा पूजा छै, वर्षा भऽ गेलै। आओर देख लियौ, ई माताजीके प्रतिमा छै, आओर अहाँ सब अगर नहि गेल छलहुँ हेँ ई पूजा देखऽ तऽ गोर लागि सकै छी एतहिसँ, अहाँके पूरा आशीर्वाद मिलत माता दुर्गाके। आओर ई देख लियौ, पूरा ई दुर्गा पूजाके जे भी आओर मूर्ति सब जे छै ओकरो अहाँ आशीर्वाद लऽ सकै छी। आओर ई वर्षा भेलासँ केकरा नुकसान भेलै, केकरा फायदा, ओ तऽ आगाँ हम ब्लॉगमे देखायब। तऽ देख लियौ, दोकानदार सबके बहुत ही घाटा भऽ रहल छै, कियाकि वर्षा भऽ रहल छै आओर ओकर कोनो ओ सब तैयारी नहि केने छलखिन हेँ, कियाकि एहि सब मौसममे तऽ बरसात अबै नहि छै। आओर देखियौ कते मेहनतसँ अपन दोकानके सामान सबके बचाबऽके कोशिश कऽ रहल छथि आओर पूरा पन्नी तन्नी डालि रहल छथि। आओर एहिसँ 2-4 दिन पहिलो वर्षा भेल छलैए। आओर देख लियौ, सब दोकानमे अपन केओ शरण लऽ रहल है, केओ मन्दिर पर शरण लऽ रहल है, तऽ सब सब अपन अपन जगह पर शरण लऽ रहल है। आओर बारिश देखियौ काफी तेज भऽ रहल छै और साथमे आंधी तूफान भी छै। अहाँके अगर ई वीडियोमे नजर आबैत हैत कि कते तेज तूफान भी चलि रहल छै और साथ साथमे वर्षा, तऽ दुनू चीज चलि रहल छै। लेकिन ऑर्केस्ट्रा देखियौ एखनो चलि रहल छै, तऽ किछु लोक एखन ऑर्केस्ट्रा देखे रहल है और ऑर्केस्ट्रा चलि रहल है। तऽ देखियौ, बरसातमे भी ऑर्केस्ट्रा नहि रुकऽके चाही, एते तूफानमे भी ऑर्केस्ट्रा नहि रुकऽके चाही। तऽ ऑर्केस्ट्रा एखन तक चलि रहल है, लेकिन बारिश अपन रफ्तार पकड़ने है और ई रफ्तार देखियौ कखन बन्द होइए, कियाकि हमसब तऽ फँसि गेल छी। हमर सबके घर तऽ नजदीकमे यऽ तऽ हमसब तऽ चलि जेबै, लेकिन जे दूर दराजसँ देखऽ लए आयल छै, पूजा देखऽ लेल या दर्शन करऽ लेल या ऑर्केस्ट्रे देखऽ लए आयल छै, ओ तऽ पूरा तरीकासँ फसल छै। आओर तेज आंधी देख लियौ एखनो चलि रहल छै, आंधीके प्रकोप। मानवके साथ साथ जानवर सब भी अपन जान बचा रहल है और कतौ वर्षा से बचि रहल है। लेकिन बीच में देख लियौ, एहि बीच में एगो झगड़ो भऽ गेल है। एहि वर्षा के बीच में एक झगड़ा भी स्टार्ट भऽ गेल है। तऽ देखियौ फटाफटी भऽ रहल छै, अहाँके वीडियो में नजर आबि रहल हैत। अब ई फटाफटी किया भऽ रहल छै से हम नहि बता सकै छी, कियाकि हम तऽ ऊपर छी, लेकिन ई वर्षा के बीच में फटाफटी भेनाइ काफी गर्मी के माहौल बना देलकै। एते ठंडा ठंडा मौसम में गर्मी आबि गेलै ई झगड़ा भेला के वजहसँ। तऽ देख लियौ, आदमी सब परेशान छै एखन ई बरसात के वजहसँ, सब अपन अपन जान बचा रहल छै। और एहि बीच में लड़ाई भेनाइ तऽ काफी दुर्लभ चीज छै और काफी परेशानी के चीज छै। तऽ देखू, लोक सब परेशान छै और झगड़ा के मैनेज कऽ रहल छै। इम्हर देख लियौ, इम्हरो पूरा तेजी से बारिश भऽ रहल छै। वीडियो में नजर आबि रहल है कि कते तेज बारिश भऽ रहल छै और दुकानदार सब अपन जो है जान बचा रहल छै। और देख लियौ, चारू तरफ बारिश ही बारिश, बारिश ही बारिश। और केखन ई बारिश छुटतै, केखन हमसब घर जेबै, ई तऽ भगवाने के हाथ में छै। और भगवान भी चाहै छै कि हमसब रुकी, कियाकि बहुत लोक सब मंदिर अबै छथिन खाली सेल्फी खिंचेला और चलि गेला, लेकिन एते टाइम आइ बारिश के वजह से लोक मंदिर के ऊपर दऽ रहल छै। ई माता के ही किछु कृपा छै एहि दुआरे, नहि तऽ बहुत लोकके हम देखै छियै कि खाली आयल, गोर लगलक, फोटो खिंचेलक और चलि देलक। जबकि मन्दिरके हमरा हिसाबसँ कि मन्दिर पर समय दियौ, ओकर जे एनर्जी छै ओकरा फील करियौ, ओतऽ अहाँ चुपचाप बैसियौ, ध्यान लगबियौ। ओ चीज एखन खतम भऽ गेलै। तऽ देख लियौ, मन्दिर पर एते लोक सब एखन छै आओर एहिमे सँ अधिकतर लोग इएह काज केने हेतै, आयल हेतै, सेल्फी खिंचने हेतै आओर चलि गेल हेतै। एहि दुआरे माताजी नाराज भऽ गेलखिन आओर एहि दुआरे ई वर्षा करबा देलखिन कि आबै हमरा शरणमे बैस। आओर अगर अहाँ सबके ब्लॉग नीक लागल तऽ वीडियोके शेयर करू आओर कमेंट करू कि बात सही छै कि नहि, कि लोक सब आब मन्दिर जे जाइ छै तऽ खाली फोटो खिचबऽ लेल आओर खाली गोर लागि लेलक। ओ गोरो लगबऽ कालमे जहन गोरो लागैत रहै छै तहनो ओ पोज देलक आओर कहलक हमर फोटो खींच। ई चीज एखन बहुत ज्यादा बढ़ि गेलैए, देखावा बहुत ज्यादा बढ़ि गेलैए आओर धर्मके असलीमे माननाइ बिल्कुल कम भऽ गेलैए। धर्मके असलीमे केओ नहि मानै छै आओर इएह दुआरे हिन्दू सब पीछा भेल जा रहल है या मानवता खतरामे छै। हिन्दूसँ पहिले मानवता ही खतरामे छै। तऽ देख लियौ, माताके कृपासँ सब लोग अब मन्दिर परिषदमे छथि आओर हर केकरो घर जायके छै। सब इन्तजार कऽ रहल छै कि कखन वर्षा छुटतै। लेकिन एहिमे किछु लोग छै जे वर्षा छूटऽके इन्तजार एहि दुआरे कऽ रहल छै कि फेरसँ आर्केस्ट्राके जे नाचके प्रोग्राम छै ओ फेरसँ शुरू हेतै। तऽ अगला ब्लॉगमे देखायब कि आर्केस्ट्रा चालू होइ छै कि नहि, कि की होइ छै। तऽ नेक्स्ट ब्लॉगके वेट करू।